देखै छियै बाबा छै अङ्गनामे, हाथ हाथ देखा लै छियै, बियाह किया नहि होइ छै हमर। हाँ गो बाबा, गोर लागै छी बाबा। खूब खुश रह के बाबू, एकदम हाँ। जय जय रहते बाबा, गोर एक जय जय करते। एगो बाबा देखी तऽ हमर हाथ, बियाह किया नहि होइ छै? विवाह देखो, हाथ हम नहि देखै छी, झूठ नहि बोलो, झूठ वचन पाप समान। कनिये देख न देबो होना। कनि ताब हम हमरा केना कहि न देखियै? दे, तसल्ली भए जेतै। की बाबा नाम भेलो गे बाबू? हमर सुनील सप्तरिया नाम छौ बाबा। सुनील, मगर तो छी सुरबली आदमी छी बाबू। हाँ, संगताय तो हो जीवन बीतो, संगत रहतो बाबू बड़े बड़े से, मगर दोस्ती जामनी सजिया काम नहीं धारतो। जेकरे जामनी बनबी उ जीव आगे चल के धोखा दे देतो। मरसुई टूट के लाभी रेखा के दर्शन कर, दर्शनी रेखा है हृदय से। कोन रेखा माता छै बाबा? पिता- ओहो कहि न देला भी रेखा। हृदय से माता पिता प्रणाम कर बिगड़ल, हृदय से माता पिता के प्रणाम कर विजय चल तू, बिगड़ल काम के मंगल बने तू। से तऽ छै बाबा। हाँ, मगर देखै छियौ। हाँ। जगह पर शर्त के नहीं मारे। तोरा बाबा के कामूर लेके 3 बेर बोलाए थे, क्या बेर गेली? 2 बेर गेल छौ बाबा। 3 बेर बोलाए थे, एक बेर और। जेबै। बिगड़ल काम के मंगल बने तू बाबा। ई चारो पैसा लै छी बाबा के? हाँ, जो चल। माँ बहन के इच्छा भेलै से दान के। तऽ अपने से भनसा करै छी? अपने से निकलवा तऽ पूरा हमरा भनसिया से केलक। तू तऽ कहै छी भनसिया हमरा बाबा नहि होइए। ओ एकोटा लव लभरो नहि छै, फुसियाइ छै हमरा। देख ने बाबा, कोनो जड़ी दे ने गो। जड़ी? हाँ। मानव के दुइयो गो विवाह हो, एगो नकली, एगो असली। हमरा एकोटा नहि भेल छौ बाबा गो। कोन विवाह करबी, असली करबी कि नकली करबी? ओहिना हम ठाठे छियौ। हाँ, असली वाला हमरा केना दे? असली वाला, असली वाला होतो तऽ फेर फेर एतऽ घूम के नहि अबी। ई भेलै नकली विवाह भेल। नकलिए करब? हाँ, नकली विवाह भेलै। असली के होइ है ना कि कोई भाई बंधु कोई घूर के नहीं आबै। एगो बाबा, नकली छौरी पर, नकली नौकरी पर नहि छौ विश्वास गो बाबा। हाँ बाबा। असली एकेटा होइ छै जे ओहि घर में जाइ छै तऽ कोई नहि देखै छै, ने माँ, ने बहिन, ने भाई, ने बंधु, ने बेटा, ने बेटी, ने कोई नहि। कोई नहि देखै छै। ई नकली भेलै। नकली में हम अहाँ आयल छी माया बाजार में सौदा खरीदै ला। सही बात। सौदा खरीदियौ आ लैहर ला कुछ रखियौ जोगा के। जे लैहरा जे जेबै तऽ जब राजा सिपाही कहते क्या केला दाना पुना, क्या कमेला भक्ति है भजनिया बिनुना, तऽ सरकार हम बहुत दान पुण्य कमेलियै जे बेटा पुतोह के पचरंग महल बना देलियै, 10 कट्ठा जमीन रख देलियै, तऽ उ तोरा संग में न जेतै। नहि जेतै, सही बात कहै छी बाबा। एक दाने पुण्य केने संग जेतै? भुखला के अन्न दहो, पियसला के पानी दहो, बस्तर दान करहो, उएह संग में जेतै। तीन गो चीज संग में जाइ छै, मगर ई धन दौलत महल अटारी कुछ नहि संग में जेतै। सही बात छै। गुरु के सेवा करऽ पड़तै बाबा। अहाँके एहि मृत भवन में एलियै सौदा खरीदै ला। हाँ। कते देखै छियै अहाँके चोरी कर रहे, कते डकैती कर रहे, कते अहाँके बेईमानी कर रहे, शैतानी कर रहे। सही बात ओ छै। अहाँके संग में बाबू न जेतै। ओ बान्हि के मोटरी बान्हि के रखै छियै। एगो बाबा, ई कानो और काटे छौ धिया पुता के? बाबू, ये मोहन गो कान काटबही क्या गो? आरो तोरी के। कथी से गो? चाकू से? कहाँ है चाकू? गोली में। ये मोहन, दांतो तोड़बही क्या गो? हो दू गो। कथी से तोड़बही? ईटा से? कहाँ? आ सुमन जी का अथी में गैरेज में पिलास छै, ओही से उखाड़ि लेते। दहीन बा एकटा गीत गो, बड़ नीक लगै छै। हम देखी एते रौद में एलियो तोरे गीत सुनै ला। एते रौद में हम तोरे लियो बस सुनबै ला। कही बाबा एकटा कही तऽ हम सटि कऽ हम बैठै छियै बाबा लग। नहि, बाबे लगबै छै, ठीके छै। आठमे महिना मायै गोपी जान गरबा खाली बेटा। बरुआ ने महिना गोपी जान जोगी हो जाला भेलै होगी। कही दिन ना, हम तनी नहि जानै छी बाबा, नहि खेतै हमरा। 16 तारिया माई सुरी में तारा लिया बेटा। बरुआ बाती सुगा बेटा काना चांद दूधवा माई तोरो पी लौली हो की। चान पोसी के जवान बेटा के लिया। बाबुआ हो टुकड़ी के ऐ बेरा में ऐ गोपी चान नी पुतारी बनावल हो की। मैया तो रो रो है गोपी चान तिरिया लाटानिया हो मारे ला। बाबुआ हो तिरिया आई माला के आई गोपी चान बेटा आई बीरो गावई होगी। बाबा जागिंदर हो नाथ से ये का जोगी आई बाबा हो ये लाखी। लेकिन आई हूँ ना के आई बाका से आई गोपी जान बेटा हो जाला भेला हो की। चारा नाई पूजा वही माई गुरु गोरा खाना था के जगह में। चल चलू के बाबू। ठीक छै बाबा, जय ठीक जय छै। रहते बाबा गोरे जय जय करते बाड़ी फुलवारी जय जय रहते। जय भगवान, जय बाबा गोरख।